बाबू हमर ने आइ काल्हि लगै छै जेना भसिया गेल। सब सामान हम सैंत कऽ घरमे कऽ धो आबै छी आ निकालि कऽ एने से एने, एने से एने कऽ दै छियै। एक बेर कहै छियै बाबू तू नहि किछो कर, तैयो गोड़वा अथी करै। पता नहि भिनसरे निकलि कऽ बाबू गेलै, कतऽ गेलै कतऽ नहि, अभी तक खानो नहि बुढ़वा खेलकै। की जाना गेलियै। किछु दिनसँ देखै छियै बाबूके जे हरदम टेंशनेमे रहै छै। पूछै छियै तैयो नहि बतबै छै। आइ आबऽ दै छियै तब कहब आ पुछबै बुढ़बाके जे की टेंशन छै, किया एना बुढ़बा करै छै। ने अन्न खाइ छै ने पानि पियै छै आ भरि दिन बौखायल फिरै छै। आँय जे भरि दिन बौखायल फिरै छै। बौआ शनिचरी, शनिचरी। हाँ बाबू, बाबू कतऽ चलि गेल हो? आँय कते गो बेर भेल, अभी तक तू खाना खेलो? बैठ, हम खाना लऽ कऽ आबै छियै पहिले। की कही, हमरा जे टेंशन मोनमे अछि, माथ पर जे बोझ अछि, ताहिमे की खाना खायब? खाला बाबू, हाथ धो, हाथ धो। भगवान, कहिया माथ पर का बोझ उतरत? बाबू, की भेल तोरा? ओते नहि खेबो बौआ। खा ना। नहि, राख। बाबू, तू पाँच पाँच गो छः छः गो रोटी रोज खाइ छलही। कुछ दिनसँ तोरा देखै छियै जे हरदम तू टेंशनमे रहै छौ। की बात छै? आँय, हमरा तू कहा नहि, तोरा की टेंशन छै बाबू? किया तू कानै छौ बाबू? बाबू, की भेलै बाबू? बाबू, की टेंशन रह, जतऽ जाइ छी तोरा बियाहके लेल जकरासँ गप करै छी, सबटा तते रुपैआ मांग करैया, तते सामानके मांग करैया। कतऽसँ देबै ओते बेटा? दिन राति टेंशनसँ नींद नहि होइए, भरि भरि राति जागल रहै छी। भगवान गरीबके की परीक्षा लऽ रहल छै? बाबू, तोरा हम 100 दिन कहलियै हँ जे हमरा बियाह नहि करैके यऽ, नहि करैके यऽ, लेकिन तू किया जिद ठानने छौ बाबू? बेटी एते बोझ होइ छै माय बाप पर? आँय? बोझ नहि होइ छै गे बेटा। कोनो माय बाप के लेल धिया पुता बोझ नहि होइ छै, लेकिन परम्परा छै बाबू गे। सब बाप के इच्छा होइ छै कि बेटी के जन्म देने छियै, ओ नमहर हेतै, ओकर धूमधाम से बियाह करी, नीक घर बर भेटै। लेकिन लगैया जीते जी हमरा ओते नहि भऽ पेतै बाबू। कतऽसँ, कतऽसँ एते रुपैआ आनबै? अगे, दहेजे सबसँ पैघ चीज भऽ गेलै। आँय, तोरामे कथी कमी छै? पढ़ा देलियै, लिखा देलियै, आँय, एते सुन्दर छै, यानी पढ़ाई लिखाई के गुण के कोनो वैल्यू नहीं, आँय, सुंदरता के कोनो वैल्यू नहीं, आँय, जे छै रुपैआ। रुपैआ कतऽसँ अनबै? बाबू। बाबू, कहियो अगर मरि जेबा, हम सोचै छी जे जिंदगी के कोन चीज छै, मरिए जेबा तऽ की हेतै तोहर? के करतै तोहर बियाह? बाबू, भले हमरा माय मरि गेलै, हम टुअर छियै, लेकिन तू एते प्यार दुलार हमरा देलो, एते ख्याल रखलो जे कहियो मायके याद नहि हमरा अयलै। हम ई नहि बुझलियै कहियो कि जे हमरा माय छै या नहि छै। माय को बाप को सब तू छो बाबू। अगर तू मरि जेबो, हम जीते जी मरि जेबो। रहि गेलै सब। नहीं छियो कोई, हम नहीं छियो गे, नहीं छियो। ओहन बाप कोन काज के जे एकटा अपन बेटीके बियाह तक नहि कऽ सकै छी। हम बाप रहि कऽ कोन फायदा, कोन फायदा? देख बाबू, तोरा हमरे सब पछिया। एहि संसार में कोई एहन लड़का नहीं छै जे आगू आबि कऽ कहै जे हम अहाँके बेटीके हाथ में छी, अहाँ जे देब हाथ उठा कऽ या नहि देब, हँ, हम अहाँ बेटीके पसन्द करै छी, हम बियाह करब। कोई माय एहन लाल नहि पैदा केलकै। भगवान यदि मिलतै ने तऽ हम पुछतियै, या तऽ गरीब नहि बनैयौ, अगर ककरो गरीब बनबै छियै अहाँ तऽ ओहि घरमे बेटी नहि दियौ, बेटी नहि दियौ, बेटी नहि दियौ। बाबू, बेटी नहि दियौ। हाय, हमरे खातिर न अहाँके एते टेंशन यऽ। हाय, हम बेटी में पैदा लेलिए तें ने अहाँके एते टेंशन यऽ। अगर नहीं काश बेटा। बेटा रहितो रहता तऽ एते नहि अहाँके टेंशन रहिते। तऽ भगवान के हाथ मे छै बेटा बेटी। अगर भगवान के हाथ में छै बेटा बेटी बाबू, भगवाने के हाथ में छै बंधन जुड़बंधन दुनू। अगर भगवान ने धरती पर हमरा पैदा केलकै हन तऽ भगवाने हमरा लेल कहीं न कहीं हमर जोरो भेजने हेतै। बाबू, अहाँ किया कानै छियै? और बार बार अहाँके कहै छी, हमरा शादी बियाह करैके नहि छै। अगर शादी बियाह हमरा भइयो जेतै बाबू, तऽ हम तऽ ससुरारि चलि जेबै, लेकिन अहाँके ख्याल के रखत, के रखत? आँय? हम नहि शादी बियाह करब, हम अहाँके छोड़ि कऽ नहि जा सकै छी बाबू। आब बेटा, एकटा चीज हमरा समझमे आबैया, आखिर लोग अपना घरमे बेटीके किया मारि दै छै, किया मारि दै छै, से हम आइ बुझै छियै। लेकिन तो चिन्ता नहि कर, अपन शरीर बेचलासँ हेतै, घर दुआर बेचलासँ हेतै? हँ, हम अहाँके बियाह करब, हम अहाँके बियाह करब, बुझलियै? हम अहाँके बियाह कऽ करब। लेकिन बेटी, तो चिन्ता नहि कर। हँ, जते सर कुटुम छै सब लग जकाँ हाथ फैलेबै। हँ, कभी हमरा बेटीके बियाहमे किछु मदद कऽ दिअ। एकटा लड़का, एकटा लड़का देखने छियै, लोकसब कहलक हँ, लेकिन पाइके बेसी डिमांड करै छै। जेना हेतै, जेना हेतै, हँ, हम तोहर बियाह कऽ कऽ रहब, हम तोहर बियाह कऽ कऽ रहब। हँ। बाबू, खा लिअ ने। नहि बाबू। खा लिअ ने बाबू, तऽ जाउ। हमरा हमरा नहि अन्न धसै छ, हमरा अन्न नहि धसै छ। तू घरमे रह, घरसँ बाबू, निकल। हम आबै बाबू छी। सुनू ने। हे भगवान, अगर माय बाप के गरीब बनेलहुँ तऽ किए हमरा एकरा कोखिमे जन्म देलहुँ? जाइ छी भगवानके घरमे, देर छै, अन्हेर नहि छै। 10 ठाम मंगबै तऽ किछु ने किछु देतै, तऽ तहूसँ बेड़ा पार लागि जेतै। जाइ छियै दीदी लग। दीदी खसुगैया ले। दीदी गई। किछो मांगैया ले याद हेतै। हाँ। गोर लगै छी। खूब नीके रह। की बात, कतऽ आयल ह? कहलियौ की जा दै छी जो। जे तोरासँ तऽ कोनो बात छुपल नहि छै। तऽ आबऽ ने, तऽ कहबऽ तऽ ने बुझबै। कहलियौ कि बड़ आशा लऽ कऽ तोरा लगेलियौ यऽ। हाँ। शनिचरी नमहर भऽ गेलै, ओकर बियाहक बड़का टेंशन नहि। हँ, गाम घरमे कोइ चलऽ नहि दैए, कहिया बेटीके बियाह करबह? बेटी ककरो लऽ कऽ भागि जेतऽ, नाक कान कटि जेतऽ, बड़ ताना मारैए। किछु मदद हमरा कऽ दे जे बेटीके बियाह करब। हँ। भैया, हम कतऽसँ तोरा मदद करिए से कह तऽ। पहिने घर बनेलियै, ऋण कर्जा भए गेल यऽ, अपना हम बेराम पड़ि गेलहुँ, हम इलाज करेलहुँ, अखनियो हमरा 10 लाख टका कर्जा यऽ, भोरो या साँझो तगेदा आबैया दुआरि पर, आ तोरा कतऽसँ हम देबऽ? हमे हमरा लग एकटा टका नहि हेतौ। सफा बात, हम ककरो आशा नहि दै छी। देखी दीदी, एना नहि करे तोरा हम ना, टांग नहि पकड़ै छियौ गे। देखऽ भैया, टांग नहि पकड़ा, हमरा एकटा टका नहि छै हाथमे। कहै छै ने, 10 लाख टका हमरा कर्जा भए गेलै, घर बनेलियै, 3 लाख हमरा इलाजमे चलि गेल। आ दरभंगा, पटना, रहरिया सराय करैत करैत तंग तंग छै। घरमे भोरो आबै छै भैया तगेदा हमरा, या साँझो आबै छै, ताहि टेंशनमे हम रहै छियै हरदम। किछो मदद कऽ ने दे गे। हमरा पुतह भैया एकटा टका चरनी ने हमरा पुतह मदद कयल हेतऽ। जा, हम नहि जानै छी, हमरा अपने ऋण कर्जा से डूबल छी, टेंशन से मरै छी, और यार टेंशने में टेंशन हमरा दै ल तऽ। गे, एना किया बजै छै गे? गे, अपने बुझि गेलियो गे, भाय लगबो गे, तेलियो। भाय लगबा रहता हमरा तब ने देबा। हमरा छेबे नहि केले, तोरा देबा कतऽ से? हे भगवान, अब की करिए, अब की करिए हम? की करी? अब ककरा लग जाइए? पहिल दरवाजा पर एलियै, एहि ठाम से निराशा हाथ लगलै, दिन खैर देलकै। कोनो बात नहि, देखै छियै दोसरो रिलेशन मे। बानी पकड़ि लेने यऽ, तोरा देबो हम पैसा, पैसा देबो बेटी बियाह करे ला। बुझ, ई कपड़ा केना गिर गेल? हम तऽ धो देने छलियै ऊपर में, केना केना कऽ कऽ हम धेल छल ऊपर में, आ से देखा नीचा में गिर गेलै। आँय, कपड़ा के राखि दै छियै ऊपर में, धो छै तऽ गिर जाइ छै। ऐसे नीक हम राखि दै छियै, हियाँ राखि दै छियै आ घर उर हम लगा कऽ तकर बाद छै कनि बन जाइ छियै खेत पथार देखै लेल, किया तऽ गेहूँ सब छै ने, तऽ गेहूँ सबके चरा दै छै धोछिया सब, बकरी वाली सब जाइ छै आ खोता लऽ के बैठल रहै छै आरी डरी आ खेतमे चराबैत रहै छै। के छै कन के के बारी पीटै छै हमरा गेट पर? हाँ, आब के छी? ना, हम छी। के हम छी? नाम नहि बोल सकै छै? हम छी। फूफा जी, अथी ने की बात छै जे हमरा ओतऽ पहुँच गेलखिन अचानक से? फोन तो नहि केलखिन एको बार। कहै छियै। अच्छा, ठीक छै, कोनो बात छनि की? एम्हर आबऽ। मतलब आबे के छलखिन तऽ फोन उन करथिन रहए ने। की फोन करती अचानक? हाँ। हम अंगना से जाइ छलियै बन बाद खेत पथार देखै लए, आ जब तनिके देर मिस्टेक भऽ जेथिन तऽ हम तऽ चलि जेतै, भेटो नहि हेतियै रहै हिनका। बैसल बैसल, कहलियै की। आ भुइयाँ पर बैठ गेलखिन? नहि नहि, रहऽ दे, रहऽ दे। अच्छा, कोइ बात नहि छै। की कहै छथिन, कहथिन ने। बड़ आशा लऽ कऽ कनिया तोरा लग हम एलियै हँ। आशा? हँ। ई कथी के आशा छै? शनिचरी के बियाह करऽ के बड़ टेंशन भऽ गेल हँ। हँ। बियाह करऽ के टेंशन? हँ। तऽ हमरा लए कथी कहै छथिन? कहलियै जे किछु रुपैआके मदद कऽ दे, 10-20 हजार रुपैआ। हँ। बुझक। आब हमरा जे है से लोक गाममे नहि चलऽ दैया। तऽ हम कतऽ से हिनका मदद कऽ दियन? आँय, देखै छथिन, हम अपना घर बनेलू, हम अपने ननद के बियाह केली हँ, आ तऽ कनि खर्चा हमरा लागल हँ। ननद के बियाह में 12 लाख रुपया तिलक देलियै हँ, एगो बाइक देलियै हँ, सोना देलियै हँ। आँय, कते खर्चा में हम पड़ि गेलियै हँ। तऽ एखन हम कथी छापै छियै रुपया जे हिनका दियन? हमरा लए बेटी जलमा कऽ रखने छलखिन से? एना किया बजै छै? एना किया बजै छै? कोइ अपना लेल बेटी नहि जन्मबै छै। अरे, ओ तऽ सब भगवान के देन छै। ऐं? हम थोड़े बुझलियै जे बेटिए जन्मतै, आ जब बुझतियै जे एते हमरा बेइज्जती हुआ पड़त, सबठाम एते दिक्कत हैत, तऽ हम सोझिए घरमे मारि देतियै। हाँ, हियाँ पर टिपना लोर नहि झाड़थिन हमरा अंगना घर में आकऽ सोझे लए एलखिन हन हमरा अंगना घर कऽ। आँय, ई कोन भाषा बोले ला एलखिन हन? कथी छियै हियाँ, कथी छियै? उठि खड़ा हो, मुँह मारै ला चलि आबू। जतऽ जे छूटै छै से सब हमरे लगन अबै छै पैसा कौड़ी मांगै लेल। बुझलखिन कि नहि? चलि जाथिन हमरा ओतऽसँ। नहि देबऽ तऽ नहि दे, लेकिन बेइज्जती किया कर रहल छै? बेइज्जती नहि करै छियनि हिनका, हाथ पसारै ला चलि आबै। बोलै छथिन उठ खड़ा होइ अरे किछो तऽ मदद कर दे करिया हम हम एक रुपया के ना मदद कऽ सकै छियन हमरा हाथ में एगो फूटल कौड़ी नहि छै बुझलखिन कि नहि हे भगवान की करिए जतऽ जाइ छी हमरा लोग दूध गाड़ि दैया हम कतऽ जाउ अनकरे भरोसे बेटी के जन्मा के रखै छन कल कहलियन हियाँ से जाय ला ना जाथिन उठ के हम बोल बध जाब हमरा हरमाजी करे लगलखिन हँ, जे गेलखिन कि नहीं हियाँ पर कहै छै ने हे भगवान गरीबक बेटी के कतौ गुजारा नहि छै कतौ गुजारा नहि की गरीबक बेटी ओहिला फांसी लगा कऽ मरि जेतै आगि लगा कऽ मरि जेतै ओ बाबू कतऽ जइयै आब कतऽ जइयै जकरा लग जाइ छियै सब फटकारि कऽ एते खराब लोक भऽ गेलहुँ आइ बेटीके लऽ कऽ आँय। अब एकटा आशा हमरा मन सुख पड़ै जाइ छी ओ हमरा निराश नहि करत हमरा पूरा भरोसा अछि हँ जखने देखत हमरा खुशीसँ पागल भऽ जेतै ओ जरूर मदद करत मनसुख बौआ मनसुख छहो हाँ हाँ की बात किया एलहुँ यहाँ हमरा पर की हाल चाल छौ हाँ हम ठीक ठीक छी अहाँ ठीक छियै ने की भेल कहलियै कि बड़ आशा लऽ कऽ तोरा लग हम आयल छी आशा कथीके आशा कहलियै जे हमरा किछु रुपैआसँ मदद कऽ दऽ रुपैआके मदद हँ। किया शनिचरीके बियाह ठीक करबै ओ। एकोटा रुपैआ नहि अछि सोचैत सोचैत होइत रहैए कहियो फाँसी लगा कऽ मरि जाय फेर सोचै छियै हम मरि जेबै तऽ बेटीके की हेतै कतहु तऽ हमरा किछु रुपैआके मदद कऽ दे बड़ आशा लऽ कऽ तोरा लग आयल छियै हँ बड़ आशा लऽ कऽ देखू अपना बेटीके विवाह करैके लिए तऽ अपना ने सोचबै कि हमरा पास किया एलहुँ यऽ आ जहाँ रहल रुपैआ वाली बात तऽ कते रुपैआ चलेलहुँ अहाँके एकोटा रुपैआ हमरा देलियै अब कहाँ से दू हम हमरा पास एको टाका वका नहीं है कह देलहुँ भैया इसलिए तो देले पार नहीं लागे है अब ये पैसा लिए ला बेटी के विवाह के लिए एक कनी बहुत नहि अहाँके पत्नी मर गया ओहो में पैसा देलहुँ देलहुँ पैसा नहीं मांगली मैं छोड़ हटा दऽ देते कहियो देखियौ बौआके बियाह कऽ लेबै ने बुच्ची चलि जेतै सासुर तऽ देह धुनि कऽ कमेबै एक एकटा रुपैआ हम सधा देब तकरा बाद हमरा कोन टेंशन रहतै सुनू बेटीके विवाहमे ने ई 10,000 50,000 से नहि हो जाइ छै बुझलियै ने अरे बेटी विवाह करबैके लेल कमसँ कम ने 5 लाख रुपैआ या 10 5 लाख रुपैआ ओहिसँ ज्यादा फरिया वाला नहि छै अरे कने कने सब कोइ मदद कऽ देबै तऽ भऽ जेतै ने गरीबक बेटीके एहिना ने उद्धार होइ छै ऐं? गरीबक बेटी अपना बल पर नहि जियै छै समाजेके बल पर सब समाज कने कने मदद करै छै तऽ भऽ जाइ छै बाबू हमर राय मशवरा मानब एगो कटोरा लऽ लिअ आ मंदिर के आगे बैठ जाओ 100 5 देत ने तऽ पूरा भऽ जायत आ नहि यौ तऽ कोनो रिक्शा वाला के हाथ धरा दियौ दहेजो नहि लागत आ बेटी दूरा बजे चलि जायत आ ओहो हम अहाँके सुविधा बताबै छी सस्ता बढ़िया सुविधा एकदम छुटकारा मिलत अहाँके बेटी से कहबै कि की मोगा सलाह देलक बेटीके लऽ जाओ ज्यादा बोझ है तऽ बेटी गलामे घैला बान्धियौ आ पोखरिमे डुबा दियौ बेटी न दहेज लागत न विवाह के टेंशन देख लिया हे बड़ हमरा पास बदलवा बड़ बदलाव रुपैआ मांगे ला एलो एला हमरा बेइज्जती नहीं करू आ नहीं देव तऽ कहि दिअ जे हमरा लग नहीं है अरे भगवान अहाँके कोई बेटी नहीं देने है अरे बड़का खानदान विवाह करबै बेटी आइ के युग में फ्री में विवाह नहीं होइ छै हम अपना बहन के विवाह के लिए 10 लाख रुपया हमरा तिलक गने पड़लै एगो गाड़ी दिए पड़लै हम बुझै ओना छी नहि होइ अहाँ छै। लग धन अछि लेकिन धन पर एते घमंड नहि करू अहाँ नहि करू अहाँ घमंड। जाओ जाओ जाओ, भीख दुख मांग के विवाह करू, नहीं तो कहीं डुबा दियो बेटी के। आ नहीं तो जाओ मूस वाला दवा की लाब पेठिया पर से, हटिया पेठिया पर से, आ दुनू बाप बेटी खा लेब। ठीक छै, सब भगवान देखै छथिन, सब भगवान। जाओ ना, जाओ ना। सब भगवान देखै के कह दे भगवान। अब वएह भगवान गरीब के बेटी के उद्धार करते, धन पर घमंड करै छी। हाँ हाँ जाओ जाओ। दूसरे के भरोसे बेटी पैदा केला हन, कहै हन कि नहीं। अरे बेटी का विवाह के शौक लागल है तो चल जाओ, कतो बेटी का कोठा बैठा दियो, ना तो जाओ माहौल खिला दियो। कोनो बात नहि, आब एकेटा बात सोचि लेलियै ये, बुझि गेलियै जे गरीब के कोई सहारा नहीं। हाँ, गरीब के कोई सहारा नहीं। अब अंतिम उपाय जे गरीब के लेल होइ छै सएह कर पड़त। शनिचरी, शनिचरी। बाबू एना उदास तू किया छौ? की भेल बाबू? बाबू बेटा, आइ हम बुझि गेलियै कि गरीब के जीवन जे छै ने कोनो वैल्यू नहि छै गरीब के। आब आइ हमरा बुझि गेलियै, जब रुपैआ पैसा नहि रहत तो गरीब रहबक ना तऽ अपनो आदमी से इनकार कर देता। गेल छलियै रिलेशन में सबके ओहिठाम जतेक के जनै छलियै ये सब लग गेलियै, सब लग हाथ पसार। जेना भेलै कि कुत्ता आबि गेलै दरवाजा पर। मदद तऽ नहि केलका बेटा, लेकिन एहन एहन बात कहल कऽ जेना होइ छै जे एहिठाम मरि जाय। बाबू आइ जाके गरीब छो, एक बेटी के बाप छो, तें नहि एते टेंशन तोरा छो। हमरा लायक तोरा एते टेंशन बाबू। सुन बेटा, कोई बात नहीं, अगर तोरा जिद छल बियाह करे के और हमरा लगे तोरा टेंशन छल न, हम दुनिया में रहब न तोरा टेंशन रहता। तू तऽ तोरा हमर बार बार कहै छियै ने बाबू जे हमरा नहीं बियाह करे के या, नहीं बियाह करे के या, लेकिन तू अपना जिद के आगे एक नहीं हमर तू सुनै छो बाबू, एक नहीं सुनै छो। एक बेटी के एते भी अधिकार नहीं छै जे ओ अपना माय बाप के ओठन रहि सकै छै। के ई नियम कानून बनेलकै बाबू जे बेटी जवान होइते दोसरा के घर चलि जाइ छै? बेटी के राखि नहीं सकै छै। एक बेटी अपना माय बाप के जीवन पालन नहीं कऽ सकै छै, उम्र भर नहीं देख सकै छै। बेटा देखा, एकेटा कि एहि पृथ्वी पर गरीब के जिया के कोनो अधिकार नहीं छै। हाँ, हम एकटा निर्णय केलियै, हमर संग देबह? बाबू हमर संग देबह? ई जिंदगी, ई जीवन, ई शरीर सब तोहर देल छियै, केहन बात तू करै छौ? अगर जिंदगी में जीवे तो दुनू बाप बेटी, मर जेबे तो मर जेबे। तोरा जे चीज के जरूरत पड़तौ हम कोई चीज में पाछू नहीं हटबो बाबू। तऽ बेटी कतहु से मूस के दवाई या कोनो जहर आयल तोहू खा लिअ, हमहूँ खा लेब। एहिके अलावा कोनो उपाय नहि छै बेटी, कोनो उपाय नहि छै। कोनो उपाय नहि छै मरैके अलावा। तोहू मरि जइया, हमहूँ मरि जायब। अरे केहन बात करै छी अहाँ सब हैं? किया मरबै? कोन अहाँ सब जुलुम केलिए हन जे अहाँ मरबै? कारण नहि चिल्लहुँ अहाँके। अरे अहाँ हमरा नहि चिन्हलियै? जे लड़का से अहाँके बेटी के रिश्ता लागल छल ने, हम उहे लड़का छियै। लड़का छियै। बाबूजी सरकार अहाँ एहिठाम ई दुनिया में हर तरह के इंसान छै। कोई रुपैया पर मरे छै तऽ कोई इज्जत पर मरे छै। अहाँ गरीब छियै तऽ की भऽ गेलै? अहाँके बेटी के विवाह नहि हेतै? नहि हेतै। किया गरीब होनाइ पाप छै? ओ गरीब के घर में बेटी जन्मनाइ पाप छै? पाप छै नहि बाबू, बाबूजी। पाप छै। ई आंसू पोछू। आखिर कब तक गरीब के बेटी आगि में जलत रहते, जहर खा के मरत रहते, कब तक फांसी लगा के मरत रहते, कब तक गरीब के बेटी कुमार रहते बाबूजी? अगर से बात छै तऽ किया ने कोई अबै छै कहै छै कि हम अहाँके बेटी से बियाह करब? बाबूजी, हम अहाँके बेटी से विवाह करब, वो भी बिना दान दहेज के। हमरा कुछो नहीं चाही, बस एकटा शादी के जोड़ा में अपना बेटी के कन्यादान हमरा कऽ दियौ। अहाँ हमरा बेटी से बियाह करबै? एकदम। आ एतबे झूठ नहि ने बजै छी? बाबूजी, देखियौ, शादी के कार्डो हम छपा के लेलहुँ हन। देखू। बाबूजी, बाबूजी, हमरा पाप नहीं चढ़ाबू, पाप हमरा नहीं चढ़ाबू बाबूजी। पाप के भागीदारी हमरा नहीं बनाबू अहाँ। हमरा लेल अहाँ भगवान छी, साक्षात भगवान बनि के एलहुँ हँ। हम दुनू पर बाप बेटी विचार कऽ लेने छलहुँ जे एहि दुनिया से आइ हम सब चलि जायब, नहि रहब। केहन बात कहै छै बाबू? इंसान में जन्म लेलियै हन, एना चलि जेबै तऽ लोक की सोचतै? कोई भी जिंदगी में कठिनाई आबे, परेशानी आबे ना, तऽ ओकरा सामना करे के चाही। ई नहि कि हार मान के आ खुदकुशी कऽ लेके चाही बस। बेटा, कोई शौक से जहर नहि खाइ छै। जिंदगी से जखन तंग आबि जाइ छै तब जहर खाइ छै। ककरा शौक छै अपन जान दिअ के? हम सब समझै छी बाबूजी। ई लिअ शादी के कार्ड, और हमरा किछु नहि चाही। बस शादी के जोड़ा में अपना बेटी के कन्यादान हमरा कऽ देब, और कुछ नहीं चाही। हम दोसर लड़का में से नहीं छियै कि गार्जियन के बात मानते आ दान दहेज मांगते आ तब दान दहेज लऽ के बियाह करते। अगर हमरा नहीं तऽ हर लड़का के सोच भऽ जेतै ने, तऽ ककरो गरीब के बेटी कुमार नहीं रहते बाबूजी, कोनो गरीब के बेटी कुमार नहीं रहते। धन्य छी, धन्य छी अहाँ। भगवान अहाँके जे कुल में जन्म देलक, जे सोच देलक, हर इंसान के अहिना सोच हेबाक चाही, तऽ कोनो बेटी आगि लगा कऽ नहि मरतै, कोई फांसी लगा कऽ नहि मरतै, कोई बाप जहर खा कऽ ट्रेन में कटि कऽ बस में चापा पड़ि कऽ नहि मरतै। सही बात कहै छियै बाबू, सही बात कहै छियै। ठीक छै, तऽ अहाँ शादीके तैयारी करू, हम चलै छी। और अहाँ सब की देखै छियै? हर लड़का से हम इहे विनती करै छी कि जहिना हमर सोच है तहिना अहूँ सब अपन सोच राखू। किया गरीब होनाइ पाप छै? गरीब घरमे बेटी जन्मनाइ पाप छै ना? देखियौ, बेटी तऽ घरके लक्ष्मी होइ छै। और बेटी अहाँ सबके एहि दुआरे जरूरी पड़ै छै कि बेटी नहि रहतै तऽ संसार केना चलतै? एकटा माँओ अहाँके बेटी छै, बहिनो अहाँके बेटी छै, तऽ बेटीके इज्जत करियौ। अगर किनको घरमे, गरीबके घरमे बेटी जन्म लेलकै हन, तऽ दान दहेज कोइ बड़ा बात नहि छै। हुनकासँ शादी करियौ। गरीबे घरके बेटी अहाँके इज्जत करत, मान सम्मान करत। आ जे दान दहेज रुपैआ लऽ के जे बियाह शादी करै छै ने, ओकरा कोइ वैल्यू नहि रहै छै, कोइ इज्जत नहि रहै छै। ताहि दुआरे अहाँ सबके खास कऽ के कहै छी कि जे काम हम केलियै हन, तहिना अहूँ सबके सोच रहैके चाही आ तहिना अहूँ सब काज करब, ताकि गरीबके बेटी कहियो जहर खा के नहि मरे, फांसी लगा के नहि मरे, आत्महत्या नहि करे, आ दहेजके कारण कोनो बेटी आगि लगा के नहि मरे। ताहि दुआरे जे हम काम केली, हर लड़काके इहे सोच रहैके चाही, तभिए गरीबके बेटीके डोली उठतै, तभिए गरीबके बेटीके विवाह होतै। ताहि दुआरे अहाँ सब दहेज मुक्त समाज बनाउ, दहेज मुक्त समाज बनाउ।